बड़ रमक छमक कर रहल है घर में। वाह रे वाह पबनी। ए ए कतऽ चली गे? आइ हौ काका, तोरा थाने छौ कि काल्हि तीज है, तऽ आइ दर खाय वाला दिन है, तऽ हम काकी से एंजॉय करबै आइ सब कोई मिल के। खाय के तऽ काल्हि तीज है तऽ आइ दर खाय वाला दिन है, तऽ आइ खा लेबी आ काल्हि जाके पूजा करबी से हेतै? हाँ तऽ कथी है? देख ई सब बंद कर आ जो अपन घर में रह गा, हमर मौगी नहीं ई सब करते। तऽ हमरा कथी कहै छौ? काकी के जान कहेला। हमरा नहीं कहे के तू निकाल घर से। गै दैया गे, केहन बड़का धर्मात्मा भऽ गेलै गै। हमर सबके पबनी अबै है तऽ एना बाप बाप डिरियाइ लगै है। अपन पहिले देख न टेटा, एगो होली अबै है तऽ चारि चारि दिना मनबै छै, दारू मांस खाइ छै। नया सालमे रहै छै 3 दिना तक पड़ल। तऽ पूछै छी आ एगो तीज की कऽ लेली, हमरा हरेक काममे बुढ़ौरा हमरा सतबैया। तऽ सत्यतो नहि आय उ आय के ना है, कहिया कतऽ से चले है, ताहि दुआरे सब कोई मन आबे है। आ ई तीज के बुझे है आ दर के बुझे है? सब बुझै है तीजो कहिया कतऽ से चलै है। देखिए, तीज के बाराती हम कईनी तोहार हो, रखी हाय भोला बाबा सेनुरा हमार हो। तऽ गीत केना बनल आय बात करे। चल गे, चल बा घर चल। चल। हाँ। पबनी। अब खेल में कुछ बाजू से कोई हम कैला बोलबो, तोरा जे मन से कर। हाँ, कर ना कर। घर के काम काज करते से नहीं, एगो फल्ला पबनी ले तो ओहि में लागल हते, चिल्लाए ले तो ओहि में लागल हते, खाली पैसा उड़बै में रहल लागल। अहाँ अखन ते मोन छोट नहि करू, यारो पैसा खर्च करऽ पड़तै। कथी आप कथी पैसा खर्च करऽ पड़तै? ये केहन बात बजै छियै यै? काल्हि तीज है, आइ दर खाय वाला दिन है, मांस माछ बनेबै, रोस्ट बनेबै, खैबै पीबै, एंजॉय करबै। भाई कते एंजॉय करबे, दिमाग खराब कर छे, बिलटा के रख देले हमरा। ई सोना की लेवे के ले है, कान में के लेवे के ले है, अब नया नया साड़ी लेवे के ले, अब कथी लेवे? ये अहाँ एते बजै छी तैयो तऽ हमरा फीके लगै है। कथी फीका लगियो तोरा? हम कहलियो कि ललका साड़ी ले तो ये अपने पसंद से ले ले। तऽ ललका साड़ी लही कहाँ? तीज में तऽ सब रही ललके साड़ी लगैने, ताहि दुआरे सोचलियै एहि बाजी कोनो अलग करी, ताहि दुआरे हम पिंक साड़ी ले लियै। कथी नहि नीक लगै छी से? हाँ हाँ, सबसे अलग छे, बागर जी का लगी सबके बीच में। देखो, हम कहि दै छी, हमर मूड आइ खराब नहि करू। आइ बढ़िआँ से हमरा खाय पी के नाचू। सुन ना, जे मनुष्य कर कोई बात नहीं, चार नहीं, खटा हाँ। खेत बेचऽ पड़तै, बेच देबै। आइ गे काकी। हाँ। तरकारी करै छियै? अहाँके तऽ तरकारी नहि करियै, वैष्णव सबके लागे तरकारी कऽ दै छै, अपना लागे रोस्ट बना कऽ छी धो दे। ए काका नहि खाइ से माउस? काका मांस नहि खाइ हो, दारू पिए हो। हाँ। ताके काकी अपना से माउसे खइबे रे? आरो कथी खइबे? रुक आइडिया कनि खाही आराम, तुरंते बुढ़वा ला सब हेतै जो ना। होती मरि गेलै। कैला मरब अहाँ, झूठो के बात करै छी। सुनू। कहू ना। कहलियै कथी, 2000 रुपैआ दू ना। ताहि के मौगी, अभी तक तो 5000 रुपया लऽ गेली, आ 2000 के कथी करबही? कहते अखन ना खोखिया है, पबनी में खर्चा नहीं होइ है, ओहिमे खर्चा भऽ गेलै। 2000 लऽ ना यहाँ, पबनी है ताहि दुआरे कहै छी, मुँह जे बनबैया। तोरा तऽ खाली पबनीए के नाम से तो तू पैसा ते उड़बै छै। तऽ छोड़ि दियै पबनी तिहार? नहीं कर, कम से कम पैसा तऽ बचतै। यार कोरही बारे तोरे लागी पबनी करै छियै। हमरा ला? तऽ नहीं है आँय, घरे वाला के लागी लोग तीज करे है कि ना? देखिया आ, भोला बाबा के लियो हम तीज के पबनी, भोला बाबा के लियो हम तीज के पबनी, हमारा सैया के रखिया जिंदगी भरि मोहानी। देखलिए ला, अपनो नाम पर कोई पबनी करै है तऽ हन हन पट पट 2000 आबि। हाँ, 2000 आइ लगे कथी कर दिया? कुछो करै छै, एकरा तऽ खोद दिन रहै। की जाने गेलै केना के नसीब में हम दूसरी मौगी हमरा आबि गेलै का। पैसे के खाली पैसे उड़ेते। मौगी कहे तोरा लागी पबनी कर छै ने, उ उड़ेल के पैसा तऽ कोनो बात नहीं, आब हमहूँ जाइ छियै पैसा उड़बै लागी, पबनी तऽ हमरे लागी करे है ने। आइए भौजी, काकी घरे नहि गेलियै? ये जइबै की, ओहि के भैया नहि दै छलैया पैसा तऽ उहे लागी कल छलियै, ये देलकै या 5000 रुपैआ, आब जइबै। आ गै, तोरा सबके फुर्सत होइ हौ कहियो? ये काकी ये अहाँ देखबे करै छियै तैयार उआर भेल छलियै ये तैयारी भेला से जमे कुछो हम बना सोना कऽ रखने छी आ एते लेट करबही तऽ केना होत ये अहीं नहि कहने छलियै ये हाँ। से पैसा के कनी मनी जोगाड़ कऽ के आयब तब ने फल से पार्टी मनायब तऽ पैसा लेलियै तब आब जायबी जाही वाला छलियै लढौआ ला पार्टी मनायब तब ने ये अहाँके ओहने मन बुझाइया लो आ तोहर पैसा बकरा लागल के छै। तोरा नहीं हो ढौआ ना अच्छा ठीक है चल उधारिया खा लिया एकरा से बाद में लऽ ले हाँ, हाँ चल चल चलू चलू जल्दी ठंडा जते तऽ पार्टी के कोन मजा ये ये अबै छी ने ये काकी आउ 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 जल्दी से आ चलू ना नाचत गायब काका ई पार्टी तऽ बुझलियो लेकिन ई केहन पार्टी हो ने माछ है ने मांस है ने चिकना है ने नाश्ता है देख बौआ हम वैष्णव छी ताहि दुआरे मांस माछ हम नहि खाइ छौ तऽ सूखा सुखी राखियो तऽ कैला है कैला केलियै के एहि लागी मौगी सबके नहि देखै छी तीज करे हे डर खाय हे ताहि दुआरे अपनो सब डर खाय वाला दिन रखलियै गा मनेलियै इधर खाए वाला दिन ना अपना सब पिए वाला दिन हाँ ताहि दुआरे पियै छी से बात कहबो ना तो हमरो करी किया 30-35 हजार रुपया खर्च करवा दो। 30-35 हजार? हाँ। हमरा तऽ 45,000 रुपया खर्च करू। हाँ, तो 45,000 रुपया खर्च भेबे करी, एहिमे आप कैला खर्च करी छी? पी न पी न। एन्जॉय लागी करी है। बियाह नहीं भेल ताहि दुआरे। हाँ बौआ। ओ खत्म भऽ गेलै, मंगाबो ना रो तऽ। मंगाबै छी छका, भेजै छी पैसा दऽ के। हो काका, हम नहीं पीबो, दह पी पी। धिया पुता सब कैला चलि एलै छै? आइ हो काका। हाँ बौआ। हम से कली पार्टी करबै तऽ तोरा देखल नहीं गेलो? ओइसे पहिले आबि कऽ दारू पियै छौ दोसर। हम पीबै नहि। आ बता कनी काकी के। हाँ, आबऽ दे ने, कथी करत तोर काकी? कहै छियो हम। ए चमचिकनी सब गेलै रे, रख। कहै छियै, कहै छियै। बौआ, ई सब मनेतै पबनी, आ अपना सब नहि मनेबै। छोड़, मंगाबो दू चारि दिन। हे छोड़ा, जो दोकान। हेलो साथी साहब, केना छी अहाँ सब? की जगह जमीन लिअ चाहै छी? तऽ ध्यानसँ सुनू। अपने जनकपुर के बाबा के ढाबा सँ 500 मीटर अगाड़ी पूरब 15 धुर जमीन, ओहो उत्तर फेसिंग भेल जमीन बिक्री में अछि, जाहि जमीन के मुँह 65 फीट रहल अछि आ नक्शा में काटल गेल बाटो 20 फीट। यदि लेबऽ चाहै छी तऽ एकदम उचित मूल्य है, 6 लाख प्रति धुर बिक्री भऽ रहल है। एहन मौका नहीं घुमाओ, मौका के फायदा उठाओ। यदि लेबऽ चाहै छी तऽ संपर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। संपर्क नंबर 9709047524 आ ईमो व्हाट्सएप के लेल 9852044451। अहाँके सपना करे साकार नक्शा नेपाल। तीज के बाराती हम उठनी तोहार हो, रखी है भोले बाबा सिनुरा हमार। हे, तीज में तऽ नचबे गबे कर। यौ बाबा, तऽ कहै छियै, केना मर्दाबा सब ओते दारू पीबे हे? हे, कतेक महगा दारू देलकै या। हाँ ये, मगर दू गो लऽ लेतियै काकी, तब तऽ मजा आबि जैती। आबि जतै के फूल है तो चल न। काका से चोरा के राख। हाँ, तऽ चोरा कते खाइ पिया दिन में बुढ़बा नहीं बचतै, तो चल न। कुछो तऽ कहत नहीं? कुछो नहीं कहतै, हम जिम्मेवारी लै छियै ने, तो चल न। हाँ। खाली हमर मरद के यहाँ सम्हारि लेबियै हाँ, काकी। होतै होतै। कह दैया, अइया ई कथी करै छियै? देखै नहि छी कथी करै छियै? मोरकी वाला, ई तोरा क्या कहलकौ पियला? आँय रे, पबनी है, पबनी के दिन में मार खइबे? आँय? तोरा से पूछ के हम पियै? तऽ केकरा से पूछ के पबनी ककर है? मोरकी वाला, तोरा बुझल हौ जे पबनी है ना? आँय, हमरा सबके दर खाय के दिन में तो एहन कुकर्म करै छै? आय गे मोगी, तोरा पबनी हो? हाँ। आय, तू केकरा लागी पबनी कर छी? तोरा लागी। हमरा लागी तू पबनी करै? हाँ। आय गे मौगी, काल्हि पबनी है तऽ तू आइए से दारू पीबी, मांस खेबी, कथी है गे पबनी के? जा, ई नियम है पबनी के। कथी नियम है? सार बेटी, देखै छियौ घर में से पैसा लऽ लऽ के बाहर जाइ छी। तऽ कथी करबै अहाँ नहि देबै नहीं कर्जा उठा कऽ करबै तऽ करबै कथी वाले चल ई पबनी हमर है कि तोहर हौ पबनी हमरा सब के मस्त दारू तू खैबी कथी है क्यों कही है कि पबनी घर वाला के लागी करी के छियौ तू कुत्ता छ कुत्ता कुत्ता नहीं त हमरा संग केना खा लेलकै या देख हम घर वाला छियौ तऽ हमरा लागी पबनी करै छी तऽ हम खा लेल की भेलै आ तू कहै छी जे पबनी हमर है महिला देख के बेसी जरनी पड़ मोटी वाला फांसी लटका दे हम कोठी वाली सब ई मरकी वाला कोनो जोग रखने जमे के जमे मर्दाबा पागल भऽ गेलै पागल पहले तू सब ई डिसाइड कर हाँ कि महिला के पबनी है कि मर्दावा सबके पबनी है रे बदर खसुआ है तऽ महिला के पबनी लेकिन करै है मर्दाबा के लागी बुझलाई बुझले आइए काकी हाँ तू कोन देवता के पूजा करै छी शिवजी के पूजा करै छी तऽ शिवजी में पूजा करै छी तऽ मांस खानाइ जरूरी है कथी आइ करै छी मांस मछली खा के कहू पूजा होइ आय तऽ पार्टियो नहीं करतै हट बा पार्टी करे एहिमे कथी रहो भाई के ए बउआ देखी रे करतै तीज आ तीज कर से पहिले एक दिन पीतै दारू खेतै माउस ई कोन पबनी भेलै आइ के मौगी देखियौ हाँ। हम जानि कऽ तऽ नहि करै छी जेना जेना नियम लोक सब करै है आइ काल्हि देखै छियै कतेक महिला सब तीजसँ पहिले जे है से दारू मांस खाइ है ओही दुआरे नियम करऽ लागी ले लिअ ओना पचै नहि है हमरा सब हाँ तोरे सन सन मौगी अपनो बिगड़े है बेटियो पुतहु के बिगाड़े साथ में सही बात नहि छलए बुझल सब करै छलैया ताहि दुआरे हमहूँ करऽ लगल काकी हाँ? तीजे करै छै तऽ कोई बात नहीं कर नीमन नीमन कपड़ा लेबो हाँ गहना गुड़िया पहन लेकिन ई मांस दारू सब छोड़ दही ये मांस ना के खा ले आ काल्हि पूजा कर ली भोर में तऽ नहेने सोहेने तऽ हमहूँ छियै मगर हमरा काकिए आइडिया देलकै ई माछ सब खाइके सुना आब हम देलियै ना हम ही कहै छियै बौआ रौ एते रोस्ट छियै बनैने के खेतै के काकी हमरा दऽ दिअ हम खा लेबै अच्छा चल ई सब छोड़ वास्तव में खराब चल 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 नमस्कार साथी सब एहि वीडियो के अन्यथा नहि लेब हाँ पूजे करै छी तऽ नियम निष्ठासँ बढ़िआँसँ पूजा करू आ ई देखा देखांसके कारण ई 5 दिन 10 दिन पहिलेहेसँ जे पार्टी मनबै छी नचै छी सरासर गलती है पूजा नीकसँ करी सब गोटाके एंड तीज के बहुत बहुत शुभकामना है धन्यवाद।